घर से निकल कटरीना गली में सलमान खान आया है। घर से निकल कटरीना गली में सलमान खान आया है। अरे ई त आवाज चिन्हल लागै छौ। अरे ई त हमर पुरनका यरवा छौ। अरे बुझना बात तो की हाल बना लेली। तुम्हारे प्यार का सजा हम इस कदर पा रहे हैं, तुम्हारे प्यार की सजा हम इस कदर पा रहे हैं, देखो न जालिम तुम्हारे चक्कर में भीख मांग मांग के खा रहे हैं। केना होलो रे? बहुत दर्दनाक कहानी छे, सुनबी त करेजा फटि जेतो। आ बैठ बैठ। नहीं नहीं जेबो घर में, कहीं मारतो तोहर दुल्हा होतो तब। कोई नहीं छे, कोई नहीं छे, आन बैठ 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 के बतियेबे। हां ना एने रख, बता की की होलो। ई बतैयो तोय त छोड़ के चलि गेलही, तोरा जे 599 के रिचार्ज करवाबे रहियो ओकरा चक्कर में मोबाइल वाला ने हमर मोबाइले लए लेलको, छीन लेलको, कहलको पैसा ला तब मोबाइल देबो। हमरा पैसा रहो नहीं केना देतौ, मोबाइलो चलि गेलो। आ सुशीलवा से जे कर्जा लेलक तोरा जे गिफ्ट दै रहियो, हां दैत रही वैलेंटाइन डे में, ओकरा चक्कर में देखी सुशीलवा आइलो मारबो केलको, फुला देलको एने से, आ कर्जा उर्जा पूरा भए गेलो, सब कुछ बिक गेलो, सब कुछ तोरा चक्कर में। आ एगो कामो पकड़लियो, काम छूटि गेलो, अंतिम में बाप जे छै घर से निकालि देलको। आ भीख मांग मांग के खाइ छु के नहीं पेट तोरे पता मिललो कहीं से कि तोहर पुरनकी वहाँ छौ, मांगैत मांगैत तोरे लग सोचली एलिए कुछ खाए पिए मिल जेते। चिंता नहीं कर, रुक कुछ जोगाड़ लगबै छियै। कुछ खैली हन कि नहीं? 2 दिना से नहीं खेलियो। कोई माफ करो भैया वाला कह कह के न कोई एको गो रुपा नहीं दै छौ, भीखो में नहीं दै छौ। 2 दिना से नहीं खेलियो, पेट देखै छी सुखा गेलो। अच्छा रुक आबै छौ, खाना लेके आबै छौ, रुक रुक। हले पहिले ई खाइ ले तब कुछ सोचै छी। खाइ ले। चिंटुआ पप्पा ने आदमी खोज रहले हन बकरी चढ़बै ले, चढ़ेबी बकरी? तोरा चक्कर में कंगाल हो गेलिए, सब कुछ कर लेलिए तो बकरी चढ़ेनाइ कोन बड़का बात, चढ़ा लेबै बकरी, तो सामने में रहबी ने। ठीक छै बात करबै, बस तोरा देख के काया हमर जुड़ा जेतै, चढ़ा लेबै बकरी। ठीक छै हम बात करबै। ठीक बात करिए। अगर हमर वीडियो पसंद आयल हो तो लाइक करे, कमेंट करे, शेयर करे और हमर चैनल के सब्सक्राइब करना नहीं भूलियो, ताकि आगे भी इस तरह के वीडियो हम तोरा लाइ लाइ के दैत रहबो, खुश करैत रहबो, मनोरंजन करवाबैत रहबो। ठीक।